टिकटॉक से एक हफ्ता के अंदर में 20 लाख रुपया कमाई में सक्षम भ रहल छै अंश वर्मा। साथी सब, अहाँ सबके जानकारी दऽ दू कि टिकटॉक से एके हफ्ता में 20 लाख रुपया कमाई छै। उ के कमाई छै साथी? अंश वर्मा कमाई छै। नेपाल के अंश वर्मा एक हफ्ता में 20 लाख रुपया कमा रहल छै एखन। साथी, ई हम नहीं बतबै छी, डेटा बतबै छै, टिकटॉक कंपनी बता रहल छै। अहाँ सब भी अपना मोबाइल में चेक कर सकै छी, अहाँ अपना टिकटॉक आईडी में देख सकै छी, एक हफ्ता के अंदर में सबसे ज्यादा पैसा कमाए वाला के छै, ओकर लिस्ट टिकटॉक कंपनी हमरा सबके आईडी में पठबै छै। अहाँके देखऽ के चाही साथी सब कि एक हफ्ता के अंदर में सबसे ज्यादा पैसा के कमाए छै। कुछ दिन पहले के बात करबै तऽ अंश वर्मा एक महीना में 15 लाख रुपया कमाए छलै, लेकिन आइ के डेट में अभी के अवस्था में एके हफ्ता में 20 लाख रुपया कमा रहल छै साथी सब टिकटॉक से। साथी सब, हम हमेशा से कहै छियै कि टिकटॉक में एते पैसा है कि अहाँ सोचियो नहीं सकै छियै। टिकटॉक में एते कमाई होइ छै कि अहाँ सोचि नहीं सकै छी। साथी, अंश वर्मा जिंदगी में कहियो नहीं सोचल कि होइत कि हमर एहन दिन अतै और हम एके हफ्ता में 20-20 लाख रुपया कमाबै, लेकिन आइ के दिन में एक हफ्ता में 20 लाख रुपया कमा रहल छै साथी सब। तऽ महीना के कते कमल है, अहाँ खुदे हिसाब जोड़ि लेबै। तऽ साथी सब, उ चेक करे के लागी अहाँके लाइव में जाय पड़तै और वही देखबै, वीकली रैंकिंग रहै छै लिखल, ओहिमे क्लिक करबै तऽ 1 नंबर से लऽ के 10 नंबर तक लिस्ट बनेने रहै छै। 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर के लिस्ट रहै छै साथी सब, जे सबसे ज्यादा पैसा के कमाइ छै। तऽ अभी 1 नंबर में छै अंश वर्मा, जे कम लगभग 20 लाख रुपया कमा लेने छै एक हफ्ता के अंदर में। टिकटॉक से एक हफ्ता में 20 लाख रुपया कमाइ छै। साथी सब, अहाँ खुदे चेक कर सकै छी अपना मोबाइल में। टिकटॉक आईडी जब ओपन करै छियै, जब लाइव में जाइ छियै, तऽ ऊपर लिखल रहै छै वीकली रैंकिंग, ओहिमे देख सकै छियै कि के कते पैसा कमलै एक हफ्ता के अंदर में। एक हफ्ता के रिपोर्ट टिकटॉक कंपनी हमरा सबके आईडी में पे पठाबै छै। वीकली रैंकिंग के एगो ऑप्शन देने है, ओहिमे चेक करबै, ओहिमे क्लिक करबै तऽ साथ ही अहाँ सबके पता चलतै कि एक हफ्ता के अंदर में कते लाख रुपया के कमलै। ताहि के कारण से साथी सब, टिकटॉक में कहै छी हमेशा से कि साथी सब, मेहनत करू, ईमानदारी पूर्वक काम करू। साथी सब, टिकटॉक में एते पैसा है कि अहाँ सोचो नहीं सकै छी। अंश वर्मा कहियो नहीं सोचल कि होइत कि हमर एहन दिन अतै, हम 20 लाख के हफ्ता कमबै। साथ ही आइ के दिन में अंश वर्मा 20 लाख रुपया एक हफ्ता में कमा रहल छै टिकटॉक से। अंश वर्मा 20 लाख रुपया कमाइ छै। यदि अहाँ 2 लाख के महीना कमा लेलियै, 1 लाख के हफ्ता कमा लेलियै, तऽ साथी बहुते छै। ताहि के कारण से साथी सब, सब साथी सब मेहनत करू, ईमानदारी पूर्वक काम करू और एहन दिन अतै, एहन समय अतै, अहूँ लाखों करोड़ों कमबै। एक हफ्ता के अंदर में कोन कोन टिकटॉक स्टार कते पैसा कमौले, केना के चेक करबै साथी सब? तऽ लाइव में जब जाइ छियै तऽ ओहि ऊपर टॉप में लिखल रहै छै वीकली रैंकिंग, ओहिमे यदि क्लिक करै छियै तऽ अहाँके सब डेटा शो करै छै, के कते पैसा कमा रहल छै और के छै 1 नंबर में, 2 नंबर में, 3 नंबर में, अहाँ देख सकै छी।